ई छौड़ा सब दिना ससुरेमे रहै छै। हमरा इएह बड़ी नहि नीक लगैत रहै छै कि काम करिते करिते असगरे करिते करिते मरि जाइ छियै छौड़ा आ माय किछो बजबे नहि करै छै। अहाँके नीक लगलासँ नहि नीक लगलासँ ओकरा फरक पड़ऽवला छी? पेट पोसना छै। एतौ तऽ अहीं कमा के खुअबै छलियै, ओतऽ सास ससुरके धन पर चिते पड़ल होतै, खाइत होतै। तऽ भैयारी छियै तऽ खियाबऽ तऽ पड़तै ने, लेकिन कहियो कर्जा खेने छियै ने अहाँ, तऽ कमा के केना नहि खुअबै? तऽ की मन यऽ अहाँके? अहाँके जे हम मन हैत हम सएह करबै। कहू ने, अहाँ सब कहलासँ हम कहियो पछाड़ी गेलियै? यऽ सारे दुनियाके त्यागि सकै छी। आइ जे कहब से मानबै ने? ऑलरेडी मानबै, 110% मानबै। तऽ बुझि लिअ, ताहि समय मुकरब नहि से कहि दै छी। आइ हम सोच नेने छी। कहै छी कहे ने किछु, बुझि लिअ, जे कहबी से ओके। एकटा बात कहू, अहाँ असगर कमाइ छी, छौड़ा जे छी फेकना एतऽ छोड़ा कहै छी बौआ किन की बौआ कहिए, आरती उतारि दियै ओकर आरती, ओहि पेट पोसना के। हँ, कही जे हम जे साहब जे मन होइ छी से। एतऽ अहाँ कमा के खुअबै छी, ओतऽ ससुरालमे पड़ल छी। एहन तऽ नहि छै कि ओकरा देहमे घुन लागल छै, दीवार लागल छै, कमा नहि सकै छै। बुढ़ियाके असगर अहीं हिस्सा लेबै से पहिने कहू। ठंडा दिमाग से सोचियौ, असगर अहीं लेबै? दूटा बेटा जन्मेने छै ने बुढ़िया। ना, हिस्सा तऽ ओहो छोड़ा लेती। लेते कि नहि लेते? आ जबरदस्त छै, मोटगर छै, धकियाइयो के बेसी हिस्सा नहि रहल। तखनी तू तैयार रही। अहाँ कमा के घर दुआर चलबै आ ऊ पड़ल पर जे कमाइ छै से मौगी के दऽ अबै छै, मौगी कोसलिया करै छै, लगानी लगबै छै। लेकिन हे, ओकरो मौगी कते सुंदर छै, ब्यूटीफुल। रे सरधुआ रे, भाभो लगतौ रे करफुट्टा, मोन की एकरा दौड़ैया? सुन्दर छी तऽ की भऽ गेल? हमरा दीवार लागल यऽ? हम नहि नीक छी? है, कनि सेकेंड हैंड जकाँ लगै छै। सेकेंड हैंड, आब तऽ सेकेंड हैंड लगबे करबौ करफुट्टा कहीं के रे। भाभो जेकरा फर्स्ट हैंड लगैया ऊ हम किछु नहि जनै छी। से बात कहलियौ, जेना टिनहा बसका रौद मे के जे लाजा मे आनि के कीन के दै छै, रौद लगैले टलक टलक मारैत रहै छै, तहिना ओकर कनिया टलक टलक मारैत रहै छै। आ तोरा पर जेना लगै छै बल छिटा गेलो। रह दियौ, रह दियौ, आब हमर समय गेलै। हम कहै छियै 10 साल 12 साल बसलियै सास। ये ये हाथ कुड़ियै छै तऽ की छियै? जकरा ओतऽ काज करै छी, पाइ बाँकी छै, ओहो सरदुआ तऽ पाइ नहिए दऽ रहल यऽ। आँ, मलिकबाके तगादा करितियै ने पाइ ला। ओ बात छोड़ू, तऽ आइ सोचने छियै, अहाँ ठंडा दिमाग से हमर गप बुझियौ। तऽ पानि ढारि दियौ एक लोटा फ्रिज मे सब। बाप रे बाप, ई मनसा एकोटा गप जे हम ठंडा अपने दिमाग से कहै छी ठंडा दिमाग, तऽ ठंडा दिमाग केना के हेतै? कहीं नीक जकाँ सोचियौ ने। अहाँ असगर घर दुआर चलबै छियै। आँय, ऊ की करै छै मोटका? कमा कमा तऽ लगानी लगबै छै, बैंक बैलेंस करै छै। बुढ़िया के असगर हम अहाँ किया खुअबै? तऽ की मन मन कथी? घर ढाकी खाइ छै छोटका के, तऽ टेंशने नहि रहै छै ओकरा। एहि टोले, ओहि टोले, ओहि अंगना, ओहि अंगना, ककरा तरकारी में नून पड़लै, नहि पड़लै, ओ ककरा छोड़ा अचार जे में बिलाइ मुत देलकै, ककरा ककरा चूल्हा में की भेलै, नहि भेलै, बस एतबे काज ओ छै। छोड़ा जे आबैत रही, बाप रे बाप, माय जे ओकरा गाड़ी पछाड़ी करैत रहै छै, बौआ रे, खेलू रे। करपोछू जे छै, करपोछू जे छै बेटा। करपोछू वएह मतलब? मतलब सबसे कहै छै जे ए, सबसँ पहिने जनमल रहै छै तकरा कहै छै। सबसे छोट दुलारुआ। ए, तकरा कहै छै करपोछू। हाँ। तऽ अपनो दुलारुआ पारा खाय के 4 किलो छोहारा से। तऽ अपनो छोटका छोड़ा सनजवा करपोछुए भेलै। ओहने ओहने बना के रखो। हाँ, मेटर पर बात कर। हाँ? मेटर पर कथी कहल? कहलिया, बुढ़िया के अलग कऽ दै छी भिन। अखनिए? हाँ, समाज जन कहै छी जे गाँव घर के लोग थूक धरतै तब फेकना मोटका के नीक होतै। समाज के लोग थूक देतै? हाँ, तऽ थूक नहि देतै? समाज के लोग थूक देतै तऽ बाल्टीन लगा देबै। जन्माने छै दूटा बेटा, ई अछारा ला एकेटा रहतै, खुआबा ला एकेटा रहतै, हक हिस्सा दिया ला दूटा। आबऽ दै बुढ़िया के। अहाँ नहि सोचै छी, एहि खुआबऽ मे पाइ नहि लगै छै? आधा किलो चाउर जे रानब तऽ 3 टाइम दुनू साँय बह खायब। आँय, आ छौड़ा छौड़ी तऽ नानिये गाम छी। आधा किलो चाउर तऽ बुढ़िया से गरी खा जाइ, भीतरी कते सफा छै बुढ़िया। ओहिमे पाइ नहि लगै छै? लगै छै की? आँय, भीन कऽ दै छी। अपने छौड़ा देतै फाँट रखब, 15 दिन ऊ रखतै, 15 दिन हम रखबै, आ नहि देतै तऽ हमहूँ नहि देबै। बाप रे बाप, काम नहि छौ कोनो? ओ बड़का काम छै। खेतो दिस कनि जाइत रही तऽ नहि होइतिया? आइ बहुत बड़का काम छै, बैठ ना। इएह एकटा देखाई दै छै, एकेटा जन्मेने छथिन। अरे नौटा खेत दिस धान दुआर छै दिस। रोपलियै, जा कऽ बकरी पशु लोग धए दै छै, एहिठाम बैठल छी, कनि खेतो दिस घुरती तऽ नहि होइतिया? हाँ? हमरा दुनू प्राणी के ऐश मज सुख मज करे के भगवान दिन दुनिया ने देने छ। कर्जा खेने छी सबके। लोग बकरी पशु माल जाल खिया लेतो तऽ खेबही की पेट में? बैठ ना, कहै छौ। ले की कहै छी, ले कह तऽ, ले बैठलिए कह। कहलियो की ने? हाँ। आब हम तोरा जर में नहीं रहबो। हमरा जर में की भेलो, आब नहीं रहबी? हमर नरकटियागंज वाली छो ना। ये सरधुआ नरकटिया एते दिन बियाह भेला भेलौ, लेकिन ससुर के नाम अखन तक नहीं जनलै। सरैयागंज वाली कही। हाँ, सरैयागंज वाली छे ना हमर। हाँ। कहलकै भीन भए जाइला। मौगी कहलको भीन भए जाइला? हाँ। एतेटा राज काज जे छै, ई धन माल छै, के करतै? मौगी कहै छौ भीन भए जाइला। तो अलग अलग करिए है ना, तू या फेकना एक जर में, हम या कनिया हम एक जर में। रे फेकना के सबके तोरा बहुरिया के तोरा काट गड़ी छौ, डाही छौ। ओहि छौड़ा के भर खर दुईटा धिया पुता ले धुरिया छोट छोट छै, अखनी जे ओकरा हम भीन कए देबै के पैस देतै? तू भीन कए देबी? भीन हम करबे, हम रामलाल। सुनू ना, आ हमर धिया पुता तक जे कमाय खटाबै वाला भऽ गेलै, उन्नत भऽ गेल छै। तोहर तऽ अपना सब खाइ छौ, पियै छौ, बाजै छौ, सुतै रे पोसा गेलौ, आ ओकर अखन पोसै लए छै। हाँ, पोसा गेलै केना के? जेटका छोड़ा के अखनी तरीक पोस। तऽ ओहो ने हिनका पोसतै। अरे ना, जेटका छोड़ा के अखनी तरीक नाक से पोटा हुर हुर खसिते रहै छै। कखनो काल हम सफा गाय छी, कखनो काल कनिया सफा गाय। छुच्छी लगा दिए पटा हुर हुर, छुच्छी लगा दिए। और से किछो नहीं बुझै छै। सामान निकाल घर से। की सामान निकालते? भीन। जाबो फेकना के ढेर तऽ पोसल नहि जेतै तऽ भीन नहि हुआ देबै घर में। भीन में हीन होइ छै आदमी, भीन होइ तऽ। अरे तोरी तोरा निकाह निकाह सामान तो ही लियो, लेकिन अलग अलग काम धंधा कर ना। अलग अलग काम हम काम नहि करै छियै, फेकना काम नहि करै छै। नहीं, हमरा आइ ना। जब तक भीन नहीं हो तब तक हम चूल्हा में आँच नहीं देब। प्रॉब्लम छै कि हमरा अपना फैमिली में प्रॉब्लम छै। ठीक छै, तोहर वएह मन छौ ने, घरवाली जे जे कहै छौ से से करै छी ने, तऽ भीने हेबै तऽ भीने भए जो, जे ओकरा लिखल हेतै कपारमे हमरा आरके से हेतै। मैं ले, की? भीने भए जो, ले भए भए मन जो। के बात नहीं छै कि तोरो कंफर्टेबल है तो हमरो कंफर्टेबल कम। हे, जो वाला कल पर जो जे जे कहै छौ। हे। जे जे हे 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 की करै छ? हाथ- जे हाथ। जे जनमल हमरा तऽ ओतबे बेद भेलौ। देखै छियै? निकाल ना सामान, निकाल गोरहा ना के जेठ बेटा छी ना, स्वागत देखै छी मैं करैया जे। सामान निकाल ना। आगि लगौनिया गई, आगि लगौनिया गई। एकटा बेटा ओही तीत लगै छै, एकटा मीठ लगै छै, बर्बाद कर दिए। एकटा तीत, ले। एकटा मीठ। भीन में हीन होइ छै आदमी रे, फेकना नहि हीन हेतै रे, दसनी छै, तू देखैत रही। केना नहि भीन होइ छै सेहो देखै छी। ला सब चीज ला। केना के आत्मा तोहर भेलो, केना के आती भेलो तोहर? ओहिठिना आत्मा के मानै छै माय तोरा बाप। नहि बुझै छै, छोट छोट छोड़ा के धिया पुता छै, एकरा बो कहै छै भीड़ होत, सब भीड़ बखरा खाइ लए मरै रह न। ना ओकर छोट छोट धिया पुता छी, हमरा धिया पुता के तऽ बियाह दान हो गेल। बुढ़िया मौगी के जगह चाही। बूढ़ के नेत जगह फेकने बहु देख कऽ, फेकने के देख कऽ, फेकने घरवाली देख कऽ दुनका जरै छै रे। भगवान छै रे, हम जिंदा छियै रे, कथी लोक देख कऽ जरै छी? ओकरो धिया पुता पोसेतै। आ भगवान जे छै से हमरा आर से दाइ के मानि लेने छै, ओकरे टाइप छै ना। हम छियै ना। जी। बर्तन फाप आ कुछो फाप आ जते बाप के नाम जगह छौ सब जगह हमरा नाम तो एको कट्ठा नहीं देबो, एको अरे कट्ठा। जगह से हमरा मतलब नहीं छै मैं, बुझली? नहीं छै। हमरा दुनू प्राणी के समांग दिया हे घोर कलेश बाबा, बुझला? ओकरा पर कुश्ती फुटतो आ सामान देतो, ओकरा कुश्ती फुटतो, तू देखिहे। के नहीं छै मैं कुश्ती रे? या मुँह की तकै छी? जहिया फुटतो तहिया बहू के देखिहे। ये बालतू ना मुँह की तकै छी? तोरा my के कुश्तियो फुटल लोग गाम में। ककरा? तोरा my. हमर my बेईमान नहीं छै जे कुश्ती फुटतै या दीवार लगतै आंगरा धऽ लेतै। मेरा काहे के एहन बेईमान छौ जे सब गोतनी में ले, ले, ले। फुटारी अदालत में देखै छौ, सबके तारीख ढोइ छौ। ले, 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 मे- तही घर के आयल छै हमरा घर में। मेटर पे या खाली मेटर पर। मेटर पर। लिउ जल जल बाबू। देखी। ना ई बाल्टीन बड़का तोहर भेलै, छोटका हमर। ई मूस काटले छै, भूर भेल छै एमे, तऽ ई बाल्टीन हमे लेबै। ले ला, हमरे हमरे ला। ई फुटला तू ले। ले हमरे। नहीं ए दैया ई। फुटला। ई एकटा मसाला के अथी तोहर भेलै गैबरीज, एकरा गैबरीज के मतलब ककरा कहै छै गैबरी? विभिन्न प्रकार के मसाला एमे। ए बीबी के हाँ, ई तोहर भेलै। ई बीबी किस्म वाला तोही खइह, ले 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 ले, तोही बीबी किस्म वाला तोरे बो खेतौ। नीक तोही। कहै छियौ तऽ नीक नहि लगै नहि छै। लेबै हम। जग लेबी की ई लेबी? हम कुछ ना बाजबै, दोनों प्राणी के जे होइ छौ ने से हमरा दए दे, खुशी से बाँटि दे। हाँ तो हे यही तू ले छोटका। ए छोटका हो। छोटका हम छोटका नमहर का तोरा। नमहर तऽ वएह छौ। हाँ सुबह बात तऽ बजबे कर। हमरा आरके दुई प्राणी छै में। हाँ। ई मांस दुईटा थारी हमरा आरके। हाँ। आ एकटा थारी तू फेकना तऽ सब दिना रहै छै ससुरारी में, तू असगरे गिलास हम साड़ी से बदलने छी, गिलास हम हटा दिअ, गिलास आश्रम के नहीं छी। लाउ। गिलास मैं के दे दी। तऽ माय के दऽ दै छी खूब। देखली। ले ओहिमे से जे छै से मैं एकटा ई तू ले ले। एहिमे तोरा जे छै से अथी सिस्टम छौ, कथी कहै छी, लाइन पर खाना बनबै से कथी कहै छी? दऽ दिअ ने, करेंटो लगतै जे दुनिया से फुर्सत में निकल। हे ई तोहर भेलो मैं, बुझली, ई हमरा आर के भेलो। आ ई मसाला तसाला कुटे वाला ई तू लेबी कि हम लेबू? आ ये पूछ के हम बताओ। लाभ छै, हमे ले हमर छै, ओ तऽ ये। बाजू कथी के। ई तोही लेबी। ये खल दऽ दिअ बुढ़िया के, कुटा वाला लाउ ने। के देबो कुटे? ओ कुटबै माइये के कथी दे दे। हाँ दियौ, अहाँ अपने दियौ। हे ई ले मैं, तोरा खाना ताना बनबऽ नहि पड़तौ, जाबे फेकना हेतौ ताबे। आ एहिमे से बक्सा हमरा दऽ दियौ। बक्सा जे छै से माइये के दे दही। किया? ई डायरी राखो दीजिए। खेत के भरना पड़ल छै, सेहो एहिमे लिखल छै। देखी। ई बक्सा तो ही ले ले मैं। ये बक्सा केना दऽ रहल छियै? तऽ कठौत लेलको उ तऽ बक्सा देतौ ने हमरा। कठौत अपना ले लिए। दऽ दियौ, कठौत दऽ दियौ। मैं 1 लीटरा पानि के बोतल तोरा देलियो बड़का, बुझली, एहिमे हाँ। पानि भरि लेबी 10 महीना तक तोरा पानि नहि पिए पड़तौ। आ हम आध लीटरा लेलियो दुनू गोड़ा दुनू प्राणी में। ओ 1 लीटरा छै, इएह लए ले, उ दे हमरा। तऽ ले इएह ले। लाउ। से ले। आ घर एहिमे माय मुल्क गर्मी लगै छै, बुझली, एहिमे मन उकाइत रहै छै। आ तू बूढ़ सूढ़ आदमी भेली, तोरा हवा तवा लगतो, तोरा ओ एयर कंडीशन एसी वाला एकदम लोखरम से जे हवा एतौ तोरा घर में डायरेक्टे पैस जेतौ। तोही लए ले उ घर, ई घर हमे लेबै, उ खाहे छै ई घर हमही ओ लेबै। साले साले मरम्मत हमर आदमी करबबै छै। ए। आ ई बुढ़िया आनि रहल। है ना, समझाबऽ पड़ै छै, बाते नहि बुझै, मैं हमर नहि बुझै तते। ई तोरा केबार नहियो लगेबी मैं, रौद महीना जे छै से तोरा झाल दऽ कऽ मात्रे रौद एतो, हवा जे बहतो मैं, जेना सावन महीना में पानि पड़ैत रहै छै आ कनि ठंडा लगैत रहै छै, कनि गरम, आराम अरे से नींद आबै ओते छै। बढ़िया घर छै तऽ उ घर तोही लए ले ने, हवा ठंडा लगा दिअ, हम इएह घर लेबै। ई घर जे लेबही ने मैं, तोरा ठीक रहतौ। बाते ने बुझी, एते दिना जे तोरा बुझेलियो मैं, तैयो ने बात बुझै छी। तोरा एहि घर पर निसनी गड़ल छौ? निसनी नहि गड़ल छै मैं, छी माया करै छियो, प्यार करै छियो, कनि हवा सिस्टम वाला घर ले अच्छा ने। ठीके छै, जो ई लए ले, तू इएह घर लए ले जो। ले चल। लए ले तोही। अरे हाँ। बुझै छियै निकाह निकाह तू ले लिअ, अदला अदला फेकना के दै छी। देखियौ देखियौ, अखन अखनो मन में बेईमानी चलि रहल। अखनियो कहै छियै 10टा पंचो मे। तऽ एना कर, वैज्ञानिक लगा के चेक करवा ले, बुझली, जे नीक हेतै सएह फेकना के जेतै। फेकना ले तोरा प्राण गड़ल छौ। प्राण गड़तै ने। आ बुझाइए ओकरा बाप नहि छै तऽ ओकर बाप कही आ माय कही, हमही छियै ने, दुनू के जन्मेलियौ ने हमे रे। अकरा कोन बाप छी? फेकना के हमरा बाप ओ नहि छी तऽ तकरा बुझै बाप छै ने, 4टा धियो पुतो पोसि लेलकै, अगर धियो पुतो पढ़ि लिख लेलकै, बिना फेकना के कमाई। छोट छोट छै तऽ ओकरा कतऽ के हम छोड़ि दियै, ओकरा के देखतै? फेकना के बाप छै, हमरा तऽ 5 साल वएह। के बाप छै। वएह। फेकना के बापे नहि छै। फेकना के बाप हमर बाप, हमर बाप फेकना के बाप, फेकना के बाप ए, मरि तोरा गेलै। से हम नहि सकबै बकलला, जो जे जे तोरा बहू कहै छौ से से करै छी ने, पछाड़ी नतीजा लागि जेतौ। नतीजा केहन है? हाँ। नतीजा की लागे। एला। अरे चल। सब की करी जाइ छी सामान सब घर काट। जा। ए भैया। हाँ। ई की रुका रुका करी, एक मिनट रखा ई सब। नींद बगरा केलकै फाट। नींद भेलियै तऽ राखऽ कि सामान घर काट ना। अरे रखा नहीं पहिले भी, हमरा सब की my सब भी नहीं छै, भाय भाय भैयारी भी नहीं छै कि ना हैं? तू रहै छी 12 महीना ससुरारे में, तऽ तोरा खातिर इंतजार करबा। हम कतो की रह कहै जेतै छी, से की तोरा कहै कोन छी? मतलब छै भैया? हम सुनियौ ने, सासुरे में सुनियौ अपन ने। रही। हाँ की बात, की बात, की कहै तू छी? काम नहि करै छी, हरदम ससुरारि धने रहै छी, टेम्परेरी मे रहै छी, तब दुनू टा कहै छै रे, काज राज करबे ने करै छी, हम भीने भए जाय तोहर खातिर, डास है भीन भेलै ई, तोरा खातिर। ई भिन तऽ तोरा बना देखी ने लाइन पर खाना बनबै वाला अथी देलियो ओ खाना बनबै वाला लाइन वाला पलक वाला देलक सएह ने जी, जी। जैसे बिजली जरै छै तू ओहि खाना बनबै वाला देलक सएह ने भैया मम्मी कल के वएह दही ने आ भरल ई तऽ भात, ठक मरि ई भात? जेतै। भात मैं के दए देलियै कहलियै मैं तखना ससुरारिये भी रहै छै सब दिना हाँ। आ तू जे छै से भात बना ले अपन खइह जा दिना मन हेतौ ता दिना सुखा चारि दिन के भात देने छै जे सुखा सुखा सड़ा सड़ा के खइह अरुआ अरे जेना कए के खइह पानि में धो के खइह एकरा फ्रिज में दए के राखि के खइह ओकरा भात के सुखा के भूजा बना के खइह स्टैंडर्ड से रहिह नहीं है एते बाजऽ के कोनो जरूरी छै आब भीन भऽ गेलै ओ पूरिये ई बना तऽ के ठीक छै ई तऽ भऽ गेलै भिन भऽ गेल हमरा आरके घर कोन देलक तू घर एसी वाला एसी वाला हाँ गार्डन सहित लगायल छै लेकिन विभिन्न प्रकार के फूल लगायल छै मैं छी हम कदर करै छी की खूब कदर करी अच्छा उगला सुन देखै छौ आब सुन भिन ई नहि भेला भिन आब हम करै छियै रुक ई जे डलिया छै ई हाँ। ई एसी वाला लाइन वाला खाना वाला ई तू रख ठीक छै अरे भिन भए गेल, ए, ए। फैसला भए गेल ए, रुको ने विशेष वैष्णव भेल छै। थारी एकटा देलकै अपना ई दूटा रख ने देलकै ए, अइले ई भिन भेलो ई ई बड़का डिब्बा जे छै से भाय तू रखतह तऽ नहि ई हम लेबो देखै छियै दै छियौ तोरा रुकऽ ने सबटा दै छियौ आब रहलै घर द्वार के बात करऽ देखक भैया तोरा सासुरो से बड आदमी अबै छ बुझलक तऽ तऽ ई सासुर से आबै छै तऽ हमर सासुर से आबै तोरा सासुर से तऽ जरले खुदी आबै छौ तोरे सासुर से अबै छै भैया तऽ ई तू जे छै ने सबके एहिमे सानी लगा के खाना खियबिहक ठीक छै ई तू ले बेसी वकीली हमरा नहि पढ़ा की आब हमर रहलै घर घर वाला सुन ने ई जे पेंट समेट के तोरा एते गर्मी लगै छै भैया ई गंजी में हरदम तू छिछियाइत रहै छ तोरा एसी वाला के बेसी जरूरत छै तू चलि जा एसी वाला में ठीके तऽ कहै छौ बुझलक भैया नहि नहि से बात से नहि बाजल नहि जो मुंह लड़ै नहि छौ। हेतै बाजऽ दियौ ने पहिने बाजऽ दियौ ने लाज धो के जे आइ छी हेतै कि नहि से कह ने भैया तोरा हम की कहै छियै हेतै कि नहि छोट छी तऽ छोट हाथ नहि लगाने का। हाथ नहि हाथ नहीं लगाने का, से की करिए? हाथ नहीं लगाने का हाथ जेठ भए चुप हाथ हाँ, सबटा जेठ नहि भए होइ छै। चुप। चुप सब खाला तोहर चबक लेलहा खेल हमर हुनका जे- लोग एतऽ पंच नहि मानतै तब कोनो पंच नहि हम कऽ देलियै चुप। हाथ नहि लगबी हाथ नहि लगबै छियै लगा की के विचार छै तोरा से लगा के कह देखी लगा के देखी हाँ। मार नहि कर अरे, देखले हम तऽ हाथ देखले। नहीं लगाने का की? हाथ नहीं लगाने का। मतलब मौगी के पाछू नुका के हाथ नहीं लगाने का मर छै तऽ तू सामने आब आगे आब मौगी के पाछू करत आ तोरा छौ मौगी जे तू पाछू जेबी हमर मौगी छै गाम में that is beautiful नहीं तऽ तू की केली हमरा बेटा पर तपेस उठेला छी हाँ। तोरा हम छोड़ छोड़ देबो भऽ के जिंदा। उठा तऽ जेठ भऽ ले के मारी दे तू हमरा बेटा के हमरा जियत में जखन तोरा हम पुट्टी पुट्टी रखनी आ हम नहि जे बेटा हमानी अरे हाथ नहीं लगाने का मार हाथ नहीं लगाने का हाथ नहीं लगाने का हाथ नहीं लगाने का हाथ नहीं लगाने का चल घर में चल भागे घर से निकाल चल हे देख हे देख नहीं निकल रे हे गो छोड़ दही ना। नहीं नहीं रहबो तो नहीं चल चल घर में लगा चल सब सब ई मौगी खाली रहै छै करै छै बुढ़िया के एकटा बेटा तीत लगै छै एकटा मीठ लगै छै चल रा। छाती देखै छी जबरदस्ती के दुनिया हाँ? हाँ भगा भगा जबरदस्ती के दुनिया देखै छियै मैं भीड़ नहीं हुआ अब गए जा पर जा जा पर जा मर जा पर पर जा मर जा जाइ छी गाँव के लोक के मजा के आनै छी आ फेंकना के चुल्ही पर हमरा हाथ नहि लगाबै छलै एहि दुनू टा मे एकोटा हम सासुर की करी दिन रह गेलहुँ तऽ हीरो पनी करै छला दुनू प्राणी एतऽ आबि के हमरा कहै छै तू जो ओहि घरमे हम की करियै बौ जे जे कहै छै से से करै रख मैं तू रख भीतर रख या तऽ घर निकहा घर लेती बाप बने न रहो घर खौछा में दाना बाप हम एते नहीं मेहनत कऽ के पाइ लगा के घर बनवा कर घर वाली आयल छला दुनू प्राणी राज करै ले घर में ठीक छै ने भगला कि नहि चल गे चल हम आबै छियौ एखन कल पर हाथ पैर धोके मुँह हाथ धोइ ले तहूँ तहिने छा रे हमहूँ बेनबा तेहने छी। तोरा एते केलको तऽ बड़ नीक तोरे दास से तो ओना करै छौ करबो अंगना में अबे मैं के हम भी नहीं हो गए। भी ई बगले लगा जे जे कहै छै मम्मी से से करै छै। हमहूँ मारलियै एक साथ का मार नहि बुझै छै। बहू के बात सुनि लै छै। की करबै, कहियो ने मारना चलिए। एहि मौगी के बात ओ करबे करै छै। एना एना ओ चलै छलै ओहि चौड़ा पर। नहि बुझै छै, बकलेल छै। तब ने मौगी सिखा दै छै तऽ एना एना करै छै। रसोर करै छै फकना के जो लाग। अरे फेकना, अरे एना या एकदम एना या कहै छौ। की कह, की भेलू? सुन ने, आब तोहू तते कसि कऽ बजै छी। मारली तोहू भैया के, हमहूँ मारली रामलाल के। जो बोला के लागे दुनू मिल कर रहिए। भीन मे हीन होइ छै। जखनी ढेरी फुटलो तखनी लक्ष्मी चलि जेतौ दुआरि से। कतबो कुछ भऽ जाओ, तोरा माया मोह नहि जेतौ, से देख रहल छौ तोरा। माया मोह के ने जखनी भीन मे बाबू हीन भए जेबी, मिल बेहबर के खुशी से कमेबी ने, एके टका कमेबी तऽ लक्ष्मी बरक। ठीक छै, हम बजा के नहि आबै छी। बोला के ना नहि या कहै छलै नहि भीन हेबै, मारबो केलिए। भैया। अब कथी कहै छी? हमर आबऽ न, माय बजबै छ, चल। हो गया ना? हाँ, या नहि या कहै छौ। अब कथी कहै छी? मारली ने को नीक भेलो ना? नहि मारबो या ने। तामस उठलै करै छली तू तै ना कूदै छली तू। ओकरा मारती, ओहो चारि सटका धए दियौ, कान कपार भाङि जैतियौ। गाम पर लोग कहितियै कि आब भाना ढारिया लगलै दुनू भाय मे, आब नाश हेतै, से कहितियौ। तब एक सटका हमहूँ मारलियौ। बुझली, बिन बखरा नहि हो। हम कते दिन जियब? अखन चो माय तऽ सिखबै छौ। दुनू भाय मिल कऽ हँसी खुशीसँ रह, एके टका कमा आ खो, आरामसँ रह खुशीसँ। जखनी भीन हेबी तखनी हीन भए जेबही। ढेरी ढहतौ ई लक्ष्मी छोड़ा चलि बुझै जेतौ। छै से हमरे टा बुझबै छी। एकरा कहै छी देखी लाठी लगा अग्नियो खड़ा। नहि मारते रे, नहि जेना फेको लगा। भैया, हमहूँ आब कमेबो खटेबो, आब आब नहि बुझेबै। ताकि सासुर पकड़ा सासुर तोरो बुझल? कहै छौ सब दिन ससुरारे मे जेबही तऽ बड़ करतौ पैटा तरकारी आ दालि भात दूध दही देतौ खाय लए। आ घर मे बाल बच्चा, अपना घर मे जे कमेबी भरि दिन तऽ बाल बच्चा तू आराम से खेबी। ससुरार क्या दिन काम देतौ? सएह तऽ कही ने, हरदम ससुरारे जाइत रही। नहि जेबै यौ भैया, आब कहलियौ ने नहि भेलै जेबै। ने कोनो बियाह अब शादी। जरे जर कमे दो मैं। हाँ, जरे जर कमे दो तो हमें धन हमार लगा दो। सुन। हाँ भैया, कमेबै तोरा एक संगे। भाई के आश्रम में खपित करबै बाल बच्चा सब चीज जोड़ के आ एक भाई के जे बैंक में रखने जेबै तऽ एकेठना 10 कट्ठा दाबि देबै। हेती। कोनो बेजा कहै छ? नहीं, खूब बढ़िया। आदरणीय दर्शक महानुभाव लगन सादर प्रणाम। नमस्कार। अखन जे हमरा घर में देख रहल छियै, फाट हिस्सा समान बखरा बखरी करे छियै, मारि लड़े। अहाँ सबके परिवार में अगर एना होइ छै तऽ कदापि नहि करी। जे परिवार में होइ छै हीन तहिठिना भए जाइ नहि, जहिठिना होइ छै भीन तहिठिना भए जाइ छै हीन। तऽ अहूँ सब जे छै से ई देखू आ अपने आपमे सचेत भए जाउ। रावण के जे छै से भए नहि रहै मिलन तऽ देखलियै लंका सोना के लंका डहि गेलै। तऽ तहिना अपना मिथिलामे भाय भैयारी अनका पर घर के बेटी छियै, ओकरा बात में कोई बाबू सब है नहीं रही है। अपना भैयारी सोहदर में मिल के भाय भैयारी कमेबी तऽ ओहिमे अहाँ सबके बहुत बड़ा कहि मैं देतै, देखली हमरे ना, मकान मैं नहि देखली करू। ना। हाँ देखी एहिना कह। I love you फेकना। I love you to भैया। I love you. हंसी खुशी में की होइ छै ले लक्ष्मी सामान घर आबै। कर, सामान घर कर, ले सामान घर कर, चल भिन्ने बा। ठीक छै भैया, हम आबै छियौ। जा कनिया भनसा कए दह, एते दुनू भाय खेतै। हमहूँ जाइ छियै कनौना बकरी पर रुमाल जाल देखबै। की करबै, समझाबऽ तऽ पड़तै धिया पुताके।